धान छियो ना तोहर छियो जे बैठ के त बकरी के ध्यान देना छी आ धान से खिबै छी मचुजिया कागन नहीं छियो आ हमहूँ ओकरे पुतोह न छियो से कहलिए से का बात बुझबै चल बकरी ओकर धान छै तकर मतलब कि तू बकरी दा खियाबे कर नहीं गाभिन छै बच्चा नुकसान भए तऽ नहीं खियेतै तऽ ताहि खातिर लगा के धान रोप खियाबी ओते मेहनत से रोपलियो ओते लगत खरच लगे सारा बकरी खातिर बिया त बच्चा देबी हमरा बकरी के तऽ ले लिअ एकटा पोसिया अखनी लेबै छै पोसिया ले लेबै हमरा अपने घर में मुलका बकरी छै हम कहाँ धान खियाना करे छै लोग के तला लाज नहीं छै करतिया जते जते कहै छै तते देखी बाप रे मियां सुन हे कथी रे मारै जगह ओइ जा ना बकरी भाई के गई है आप नहीं खियाबो खियाली होते तीर भी ना हां तीर बोल तीर देखियो करे छै कथी ले मारै छै साहब के धान देखै त खिया लेलकै बार दौड़िए के चल गेलै त कथी ले मारै छै दौड़ के गेलै के बखना रे बखना रे का का बुझात बुझात त ठा गेल जकै छी बखना काम नै भेटै सब हम कथी केलियै उ बकरी चल गेलै यो केना बात बोले के बुझलिया पकड़ना छै या खेत में के बकरी जाना छै आ कहाँ छी बकना छै कोनो ओइ खेत में गेलै हां नहीं मारे छै अपने पास नहीं मारे खेला छी अभी एतऽ नहीं आबो ना पकड़ कान पकड़बो हां मामी कान पकड़ अपन कान पकड़ जो अपन बकरी लाके जो घर कथी कहली के कही ना ओकरा जेते घर चल गेलै काहे जो बकरी तकरी का पीछा छोड़ दही आ नीक भए के जो कमा भी ना विदेश तिदेश में ले जो कंजा जो जो नहीं मारतो जो दलो से पकड़े के मारे दे दे अगर सब धान खिया लेलकै तऽ नहि मारबै कते ने साव से आधा कोला खा लेना छै ओकरे भेटे जो सब तार अपना जे खेतो तब ने बुझबै अखनी बेसी नहि मारले तऽ तोरा झगड़ा भए जेतौ कहै तऽ चल तोरा से ना लगबै तोरा से ना मुँह ना लगबै छै